आबि गेलो, आबि गेलो ललिया, आबि गेलो। सुनू ने। की? एते लेट किया? हँ, एकटा काम छलैए बाजारमे। हँ। सुन। अहाँ की करै छियै ने? हम तऽ अहाँके इंतजार करै छलहुँ। हमर इंतजार? तब। से किया? अच्छा, शरम होइया। ई पर्स दऽ दियौ तऽ, पर्स लाउ ने। पर्स किया दियौ? पर्स लाउ ने। कहू ने। एकरा दए दै छियै तब उम्हर अथी हेतै, अपना सब बैठबै तऽ बातचीत करब। अच्छा, एना नहि बात कर सकै छियै? जो जो तू, अरे पर्स दऽ दियौ ने, पर्स दऽ दियौ ने एकरा। अब कतऽ चल जेथिन तब? नहि जेतै कतौ नहि। हम बगलमे छियै दोस्त, हम तऽ बगलमे खाड़ हँ छियै। एते रह, एते रह। सुनू ने। ई की करै छी? अरे की करै छी, हम बुझै छी अहाँके लाज लगे रहए। छोड़ू ने। अरे तैं तऽ ओकरा भेज देलियै लाज दुआरे। कोई देख लेतै, छोड़ू। कोई नहि देखते, आउ ने, बैसू ने, बातचीत करै छी। बैसै छी, लेकिन छोड़ू, देख तऽ छोड़ू। अरे आउ ने, बैसू ने, बैसू ने। ठीक छै, अहाँ बैसू ने, बैसू ने, हम बैस जायब। अरे बैसै छी दुनू आदमी, आउ बैसू, बैसू एतै। की कहूँ? कहू। अगर फोन नहि करै छी, एको दिन बात नहि करै छी, हमरा नीको नहि लागैए। ये हमरो तऽ उहे हाल है। एतेक हम अच्छा, अहाँके पढ़ाई लिखाई केहन चलैया? पढ़ाइ लिखाइ तऽ बहुत बढ़िआँ चलै छै। अच्छा। लेकिन की कहूँ, ओते दिल नहि लगै छै। मन होइत रहै छै कि हरदम अहाँसँ बातचीत करैत रहूँ। जहियासँ बातचीत हुए लगलै तहियासँ हमरा एको रत्ती नीक नहि लागैए। ये की कहू, हमरो ने रात के पढ़ाई लिखाई सबटा हर्जा भऽ गेल छै। हमरा मने नहि तऽ लगै छै। हमरा तऽ अपने सुतबो करै छी तऽ अहीँके बारेमे हरदम सोचैत रहै छी, हरदम ई ललिया ललिया, हरदम अहीँके बारेमे सोचैत रहै छी। हँ। हँ, सुनू ने। कहू ने। अहाँ ओ कोचिंग किया छोड़ि देलियै? आँय? हम हमर विषय आब साइकोलॉजी हम लऽ लेले छियै ने। ओ अहाँ कोन? साइकोलॉजी। हँ, अहाँ कोन सा लेने? हमर छै फिजिक्स छै। छियै? अच्छा। हँ। एहि लेल तऽ हम दुनू दूर दूर छी। ताहि पर हम एके तऽ ठाम रहिती कितना मन हँ। लगती ने। उहे ने, ओहि दिनसँ हम आबिके एतऽ कए दिन इंतजार करलहुँ, अहाँके फोनो नहि लगै छलए। आइ केनाहितो केनाहितो कऽ फोन लगल, ओहोमे ओ छोड़ा खिचलै चल चल चल। लाइट ताइट नहि रहै छै ने, एहि लेल डिस्चार्ज भऽ गेल मोबाइल, नहि लागल होत। तऽ तब सुनू आओर ने। से की आओर सब? कहू ने। फोन पर तऽ एते बतियाइत रहै छी, अखन लाज किया होइया? आँय? अब रास्ता पैरा हमसब बाहरमे मिलै छी तऽ लाज तऽ होइके चाही ने। अरे की लाज हेतै? हुनको ऐसे ही बैसब की बात करब। फोन पे की बात सब होइत रहै छै? एतऽ किया शर्म होइया? फोन पर हम दुनू दूर रहै छी, दूरके मजा किछु आओर होइ छै। हँ, आ नजदीकमे की? आँय? नजदीकमे मतदान होइ छै। नजदीकमे मतदान होइ छै। आओर कहू। जल्दी चलू ना, लेट भऽ जेतै यै। बाप रे बाप, ई तऽ ढोरबा आ रहल है। हम दोस्त के बतावे पड़तै, जुलूम भऽ जेतै तऽ। बाप रे, दोस्त दोस्त दोस्त, अरे दोस्त, ए जुलूम भेलो या तू की कर छी? जुलूम भेलो। की जुलूम? अरे ललिया के बाबू आ रहलो। हैं? ललिया के बाप हो? ललिया के सच में रे? हाँ, सच में, हम देखलियो अभी। ये जल्दी चलू ना, हमर बाबू देख हाँ, जल्दी भागू। भऽ जेतै। हाँ, तऽ सुनू ने रे दोस्त। हाँ दोस्त। जो तू एम्हर समार, हम एम्हर समार। हाँ, तू जरा, हम एम्हर संभाल लेबै हाँ दोस्त। ठीक ना? हाँ। हाँ ठीक छै। जो, चलू। जो, चलू, जल्दी भागू भागू एम्हर। यै, बड़ लेट भऽ गेलै। कहै छलै जल्दी जल्दी चल अयला तऽ अहाँ नहि गेली। हँ हँ, हमरा तऽ परोड़ के सब्जी बड नीक लगैया, बुझलियै? हँ, तऽ चलू। परोड़ तऽ 2 किलो लऽ लेबै। ये ई तऽ परस बुझाइ है जानल पहचानल। देखिए। ये बाबा। आय। कतऽ घर पर है हम आय? एहिठाम सोनकी। आ ई केकर परस लऽ लेलही? परस? हँ। ई हमर परस है, हमर दोस्त के। अरे पगला गेलै, हमर ललिया बेटी के परस है। ललिया के पर्स ललिया छै। बेटी? आ, छोड़ू। हाँ। हे ए। हे, हमरा बेटी के पर्स ए। ये। नहीं ये। हे, नहि गे, कथी करै छियै? नहि गे, नहि मार गे। डंटा से कपार के फोड़ देबै, देखै छी डंटा। काका, हम ठीक कहै छी, हमर दोस्त के पर्स है। ठीक हाँ। कहै छी रे, हैं? बेटी के ई हमर पर्स बचिया के नहीं, हम पर्स कहै छी है। ना। नहि। अन्हेर वाला बात, रास्ता पेरा केकरो छीन लेबै कोनो चीज। ए, तू दबी के ना रे, दबी के ना, दबी के दबी। बेटी के पर्स। काका, तू बात बुझा ना। मार डंटा छरपटा बकरी है। देखा देखा, हमर दोस्त के पर्स है, रुकू ना। नहि, अहाँ दोस्त के पर्स। दोस्त तोहरा खयो लेडीज पर्स है। अहाँ जिद करै छी हमरा तऽ तू रख सिखाबै लिअ। छै रे? हैं? फेर हम ओकरा सिखेबै एना छोड़ की? देबै? हैं, कहाँ मिलौ रे? हैं, कहाँ मिलौ? अब मिललै हमरा कहाँ? हमर दोस्त कहेगा तऽ मिलतै कहाँ? तो बच्चे की नहीं पर्स है रे, कतऽ से रे? हाँ, हमर बेटी कतऽ? क्या दोस्त रे? जे पड़ोस एतऽ पर है तऽ हमरा बुझाय ललिया एतै आस पड़ोस में है। सुनू ना, ई एना नहि मानत, बुझलियै? हाँ। पुलिस वाला के फोन करिया। सही बात कहि रहल छी। हाँ, पुलिस वाला के फोन। पुलिस वाला के कहि कऽ एकरा थाना में घुसाउ जल्दी। हे काका गोर लागत जेल के काका चक्की काका जब पिसबे ना तब पता लगतौ। ना काका ना काका हम नहीं गलती बताओ कइले छियै ना ललिया काका कतऽ छै हम बता दै छी सच सच सब बताओ, बता दै छी। बताओ जल्दी बताओ ललिया हमर दोस्त के साथ एम्हर गेल किधर एम्हरे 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 आ आई हमरा माँ, हे कहलकै गेलै? हाँ हमरा कहलकै पर्स लेके तू खड़ा दोस्त रह एहिठाम हे भगवान या मौगी तोरा 20 दिन कहलियो कि छौरी के परस नहीं दीही ई छौरी के मोबाइल नहीं दीही हैं आई देखी कहली ट्यूशन गेलै आ छौरी देखी छौरा संगे फरार भऽ गेलै नहीं तऽ हम किया नहि गेलियै जे हम ओकरा कोचिंग धरा देबै आ पर्स खरीद देबै आ मोबाइल खरीद देबै तऽ ओ सब दोसर तोरे साथे चलि चढ़ल जेतै। बढ़ल होता हाँ? बुझाई हम गया बुझै छियै। आ छौरी के कुछो होते त मार डंडा से तोरा भगवान। दिमाग के खराब कर देबौ कुछो होइ छै तऽ हमरे नाम लगा हे, है सब चल। चीज में चल तऽ काका हमरा छोड़ दक ना हमरा अकरा की करबै कतऽ कतऽ ललिया तोरा हम क्या छोड़ियो रे चलू ना हमरा कहाँ मारि गेलौ खिलाइ जे छी। देखा हमरा देखियौ, पहिले काकी मारियौ ने हम सच बोल देलहुँ तऽ हाँ तऽ की सच बोल देलहुँ देखा दिअ ना अहाँ कतऽ छै से अब हम कतऽ गेलै से नहि कहब, लेकिन ई रास्ता में हम कहै छी ने रास्ता में गेल हन कोन रास्ता में गेल रे अरे सीधे गेल हन एहिमे कट कर के हम एहिठाम खड़ा छै ना के छलै के कर बेटा छलै ना बताओ ओकर हम ओकर बाबू के नाम नहीं बुझै छै दोस्त है हमर बुझलियै दोस्त हौ हाँ। तोहर चलो चल दोस्त लग। दोस्त तऽ अहाँके दोस्तक नाम नहि बुझल यऽ आज दू चार डंटा जे लगतौ चलू, चूतर अहाँ पर पता तब चलू। पता लगतौ चल हाँ चलू दोस्त हौ तो हाथ इधर आ। हमरा सिखबाई है अहाँके किछु नहि हैत आ, चोरी के मार मारबै छौरी के भागू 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 जल्दी बड़ थक गेलहुँ हमहूँ थकि गेल थोड़ा पेट में दर्द हुए लगा बाप रे पेट दुखऽ लागल हाँ हे भगवान आ रुकू ना कहीं दूर और निकलती कहीं दूर और जाके चलिए अरे अब हमरा भाग नहीं आता बड़ जोर से पेट दर्द करे लगा चलो दौड़े दौड़े आह, बाप रे गलरिया छे गे हाँ यो हाँ जल्दी बाटे लड़िया करता हो एकदम हम तऽ अहाँके बाबू हाथ के तोड़ देबो हाँ भागू हाँ हैया हैया छौरी धरा गेल धरा गेल गे धरा गेल गे डंडा से छोड़ मैना जा ये धर रे ये वो चोरी छे ये कहाँ गया ये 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 पता ये आसा सोता ढाक भैया आ जा का तू बेटा छे तो बपैया के कह के चार चोरी के मार मार बाबू ये हमर छौरी पर है जात आ हमरा छौरी के पिछाड़ी लग जाय है ये क्या छौ गे ये उठा रे के के बेटा छलै हम नहीं जाने छियै कहीं ना फेर मार दो तोरा पढ़ाई लिखाई में एते खर्चा हम करै छी का आँय? ई हॉर्लिक्स के डिब्बा साँझ के दूध के उठाना लगा दै छियै आ आ किताब कॉपी में दुनिया के खर्चा भऽ जाइए समझा दियौ ना आ मार के की फायदा ये सब तोरे ई माथा पर चढ़ाना वाला काज केला हम तोरे काम हौ की करे पढ़ा लिखा नहीं दिया मूर्ख बना दिया बेटी के से पहिले कहू ई ना मोबाइल में देख देख के ई छोटका पैंट पहिरे लागल हन ई छोटका कुर्ता पहिरे लागल हन हैं? कपड़ा छियै तऽ नहि पिन्हतै पहिले के औरत सब के ते लाल धाक के चलि जाइ तऽ फाटल जहाँ तहाँ फट फरवा के चलि आयल हन ई ई जे है 500 रुपैआ के किताब नुकसान कऽ देलक हैं? ई की पढ़तै ई परीक्षा में की लिखतै हैं? पास भऽ जेतै अहाँ किया एना करै छी से पहिले कहू ना बाल बच्चा गलती करे है तऽ माय बाप ओकर क्षमा करे है कि नहि करे है ना ठोके रंगे से कुछ नहीं होता है तू ही इसको माथा पर चढ़ा दिया है हम ही माथा पर चढ़ा देलियै हाँ हैं? तोरा हम चार डंडा जे लगतौ ना देह पर चार डंडा लगतौ ना तब ना पता लगतौ आ चुप ना नहि कान ई तऽ पागल भऽ गेलै हन बाबा बाबू जाय तहिना करे है चुप सिक्का पर चढ़ा देलक हन धिया पुता के आँय? आँय? ई बाप जनम ना हम नहीं देखली छा छौरी के कहै दोस्ती छलै तोरा नहि जाय ला आइ तक हमरा जे कगो मर्दबा सब से दोस्ती माहिम नहीं भेल एहि छौरी सब छाड़ा से दोस्ती लागत नहि लगे तैयार डंडा देखै छियै ओ साग में दूध डाल के हौ अरे नहि लगे तैना किया करै छी शांत हो ना देखो तऽ ई फैशन ई मिथिलांचल के बर्बाद कऽ देलकै मिथिलांचल के बर्बाद कऽ देलकै हैं? ई देखियौ तऽ डिजाइन ई पोखरा पर फाड़ देलकै दर्जी कपड़ा बना आ तेहन तेहन डिजाइन पहिरने आ देखी तऽ कते छोटका पैंट पहिर देलकै रहलै हन। लड़का बच्चा खराब भऽ रहलै हन। तू हरका तऽ की भऽ गेलै दर्जी? अहाँ बुझै छियै, पहिले के लोग एड़ी नहि देखा दै छलै, एड़ी नहि, आ साड़ी सोहरा के पेरहै छलै। आ देखियौ तऽ कते छोट पेरलकै, तऽ धिया पुता छोटका पेर के बौआल घुरै है। अरे तऽ उ जमाना छलै कि ने, आबक जमाना जे एलै से ने धिया पुता कपड़ा पिन्हतै, से ने अहाँके दिमाग यऽ से। देखू, लवला बाजब तऽ यहीं के बरसात लाठी जाय पर सरिया के जेतै। चली जा। केना केना करै छै, पागल भऽ गेलै बुझाइया। पागल हम भऽ गेलियन गे? केना केना हम भऽ गेलियै हन? क्या भऽ गेलै हन, हाँ? जा घंटा लगतो पता लग तोरा। सरिया के रोज में केना के मरद जकाँ, ई भैंसी जकाँ, चरवाह जकाँ। हमरा नाक कटा देलक ई, हैं? देखलियै अहाँ सब, मोबाइले से धिया पुता खराब भऽ जाइ है। अहाँ छी गार्जियन तऽ अहीं मोबाइल राखू, अहीं ओकरा छेड़छाड़ करियौ, लड़का बच्चा के नहीं दियौ, नहीं तऽ अहिना धिया पुता खराब भऽ जाइ है, घर के बर्बाद कऽ दै है, हैं? इज्जत एकटा बहुत बड़ा दौलत है, बुझलियै? एकरा छुपा कऽ राखू, एकरा झाँपि कऽ राखू, तखने अहाँ पाग के ऊँचा कऽ कऽ चलि सकै छी नगर में, नहीं तऽ लोग थूकैत थूकैत अहाँके खराब कऽ देत आ बर्बाद कऽ देत, बुझलहुँ? तोरा तऽ हम बाद में देखबौ, लेकिन ऊ के छल सार के जनमल, से ओकरा जे हम पकड़ि लेबै तऽ मारि डंटा से डाँड़ के हड्डी नहि करे कऽ देलै तऽ हमरा नाव ढोरबा नहि। हयो, जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।